दुनू नहि दुनू छौड़ा हमरा लगन रहैया बूढ़ भऽ गेलहुँ तैयो कहै छियै रे बच्चा रह आ रुसना घर घुसना दुनू तेहने यऽ रे बाल रे बाल दम नहि भेल दम रे बाल रे बाल कहै छियै रे बौआ कनी दबाइ पिया दे हमरा से नहि पिया दैया से नहि पिया दैया बूढ़ोमे जे गंजन होइ छै हमरा से तऽ हेबे करै छै आ रुसना घर घुसना के कुछ नहि पुराइ छै अरे बाले बाल कहलियै रे तब सिरक लीना बड खोखियाइ छै से कथी लग दऽ जैतै ओ घर घुसना से नहि छै अरे बाप रे बाप ए रे रुसना रे घर घुसना छै रे रे रुसना घर घुसना की भेलौ? ये पशुपति वाली कोई नहीं कथी लए हल्ला करै छौ आइए ने आब। की भेलौ हमरा दम नहि धयल जाइ छै तोरा आरके जे दवाइ नहि कहलियै खेलौ तऽ दो कहलियै ओकरा रुसना के कब सीरा खानि देला सेहो नहि आनि देलक हमरा ओ छोड़ा के तखन जे कहलियै जे बाबा कप सीरा खानि देले हमरा दम नहि धयल जाइ छै कनिया अयलै हँ हैया छौ हाँ की कथी कनिया हाँ बुढ़ारियो में तू सब किया हमरा छोड़ि दै छ कहाँ छोड़ दै आँय? छियै और बेटा बूढ़े नहि आदमी छै के कते घिसेट करबो और बेटा के कहथिन से ने सब चीज ला इएह बेटा रहतनि तो की करबो बूढ़ भेलियै आब सेवा बर्दाश्त जे नहि करबो तऽ तऽ हेतै हुनका कहथिन ने हम ई कते करबनि घरो अच्छा। करियन बाहरो करियन चल रुसना रे देखै छौ छौड़ा के हे, की वाला कतने हल्ला कर एकदम तोरा जे कहलियै कपसी रख लाबै लए से लै लह हमको कोचिंग जाय पड़लै हमरा एलियै अखनी जेबै के खेबो नहि केलियै 12 बाजि गेलै हमरा दम तू नहि कोचिंगो नहीं गेली तो ओने से दवाई नहीं लेते रहन बुढ़वा के हम ओनही गेलियै हमर गाड़ी पंचर भऽ गेलै रहए तऽ गाड़ी बाप रे गाड़ी बाप। गाड़ी लऽ कऽ लेट भऽ गेलै एबो नहि केलियै अखन एबे केलियै हन तोरा ओनाहिते गाड़ी पंचर हो जाए देखै छो नहि सुनै जाइ छै छियै हाँ। सुनै छियै गाड़ी लऽ कऽ ने टूट करैत रहैया आ कोन माय छै हाँ आइ घर घुसला कोइ नहि छै करने आब चलि जेबै कमाइए लए बियाह कऽ देलियै से बड्ड गलती केलियै हम बड्ड गलती एक रति नहि सेवा बर्दाश्त करैया तऽ तोरा भल्ला कथी से कहबो तब ने तू दुनू प्राणी जे घर में रहै छै एतऽ बुढ़वा मरैत रहै छै से एको बेर कोई खोज पुछारि नहि तऽ तोरा कुछ होइ छै तऽ हल्ला करै छौ तऽ फेर आबै छै कि नहि आबै छै हम पढ़ै लए चलि जाइ छियै दुनू घरे मे रहै छै कखनो नहि आबै छै अखनिए तऽ हमर टांगे उठल जाइ छलै टांगे उठल जाइ छलै हम तऽ देखलियै अरे बाल कतऽ जाइ छै तऽ हल हल कऽ बैठलियै एकरा आँय हम बूढ़े बूढ़ हल्ला करबै हँ तऽ की भेला कहो अरे तोरा जे कहलियो बाबा के दवाई लऽ के आबै लए जाइ छी पढ़ै लए तऽ किया लऽ के एली दवाई हम की करतियै कोचिंगो हम ही पढ़ियै दवाइयो हम ही तू बेसी नेबा भऽ गेल। की वाला बाबू या की भेलौ? बाल बाल हमरा तोरा की बूढ़ो भेलौ? ने हाँ, की भेला बाल बुढ़वा बाल के देखियो ने यौ की होइ छै का की भेला की हेतै बुढ़वा बुढ़वा नाटक केनी ने करै छै हाँ, बुढ़वा ने तू एगो आर के अथी भऽ तू चुप रह। दुनू भाई हाँ जे भाई। लड़ै छौ से हमरा देखल हमरा जाइ लड़ै है। छै ओकरा हम कहबे ने करै छी लड़ै छी बाबू के तबियत एते खराब बाबू आइयो के रोज तबियत रोज छै। ने चिल्लाइत रहै छै हमरा जे माथा गरम भऽ गेल हन आँय? तोरा आर जकर सब मुंह फुटि गेलै हमर अरे तू तू बैठ तू किला उठ उठ गेलो देखलियै दुनू के ठोंठ में ठोंठ पकड़ि लेलकै हमरा आब देखल ओकरा हम जेतै। सहिए ने कहै छै ठोन ठोन पकड़ि लै छै भरि दिन एनाहितो घुमैत लोक रहै करै छै छै। दवाइ लऽ कऽ नहि एतै हाँ हाँ एके गो दबाइ आदमी सब काम कऽ कऽ हम दवाइ आनि देबै हम वाह रे वाह अयो सुनू हाँ। एना नहि हैत आब ने हमरा बुते हैत कोइ चीज कहने हाँ। हम हमही नाम कऽ कऽ की हुनको शादी कऽ दियौ अपन बंटवारा कऽ दियौ हमरा नहि वएह बात हम कहलियै जकरा बियाह कऽ दहो सबसँ बढ़िआँ हमरा नहि चाही हम नहि अच्छा आ हमरा नहि होते ताकत जे हम खाना बना कऽ सबके खिया तू सब दम धर कनिया हम कऽ देबै कऽ देबै बियाह अकरो रुसनो के कऽ देबै भरि दिन लफागिरी करै छलै सब चीज कऽ देथिन इएह हाँ अच्छा। हमरा बुते नहि हेतनि सब चीज हमही करबै की हेतै एक पेट बुढ़वा के खाय लए हाँ। बनबै छौ तेमे बड भीड़ पड़ै छौ हमरा बुते नहि हेतै आँय? अच्छा ठीक छै हम एकरो देखै छियै कोनो ने कोनो देखै नहि बंदोबस्त छथिन कऽ सीधे कऽ देबै देथिन की कहलहुँ जे कहलहुँ अगर भऽ जायत तऽ ठीक यऽ नहि हैत तऽ हम चलि जायब नैहरा हम नहि रहम एतऽ। कतऽ अहाँ- जेबै हम कहि दै छियै बुढ़वा के कोनो अपन व्यवस्था नहि कऽ नहि, हम बहुत घर के झेल लेलहुँ, बहुत हमरा से झेले वाला नहीं है। हमरा बुते नहि हत, अहाँ आब रहू आ फरियाबू आ जे करू, हम जाइ छी नैहर। देखलो एहि छोरा के कारण नहि ना भेलै हन। हमरा कारण भेलै ना। तोरा कारण नहि भेलै, हम तकरा की कारण केलियै भेलै। ओकरा? आँय? हम की केलियै ओकरा? हम तऽ तोरा हम की केलियै ओकरा? फोड़ फाड़ हम की केलियै ओकरा? हम की केलियै ओकरा? खाली कुछ होय ओकरा तो रह मोर तू, हमहूँ जाइ छियौ। की बना बाबू, की बनाओ? ओ बाबू की बने हो, की बनाओ? ओ बाबू, बाबू, ओ बाबू। अरे की भेलै रे? ओ बाबू। हाँ? देखो ने बाबू की बने हो। की भेलै? की बने बाबू, देखो ने हो। की भेला हो? ओ बाबू। केना भऽ गेलै रे? ओ बाबू, हम पता जाइ ना छियै, पैसे हम चले। नहि रहबै ओ ना। बाबू। ओ बाबू। की भेला हो? ओ बाबू। हे बाबू के देखो ने मरि गेलै की? हाय। हाय ने। ओ बाबू। देखो जल्दी। ओ बाबू। हाँ यौ, मरि गेलखिन यौ। ओ बाबू। ओ बाबू बाबू कर छौ तोरा तो तोरा तो मारले बाबू। नहीं तो मर गेल। बाबू तोरा दुनू साथ अब मारले ले ले। देखे। हे हमरा दुनू चलता। अहाँ दुनू आदमी के मारले बाबू। वएह अहाँ दुनू लड़ लड़ के बाबू के मार मार भरि दिन आलफ गिरी। अहाँ दुनू मारि क्यों लेली ना बाबू दबाई के। दे? अहाँ दुनू मारि लेली बाबू के। हम की हम दुनू हम अहाँ दुनू लड़ लड़ तहन के पर तू मारि दबाई लेली। तऽ नहि मरते रहे बुढ़वा। अहाँ दुनू तो लड़लियै तऽ बाबू मरि गेलै। हाँ तऽ आब लिअ, आब रहू। ओ बाबू। अब ओ रो बाबू। करही आप सब। बाबू। दिन घुमै पर रहै छथिन। हम गाड़ी घूमे हाँ, तऽ पड़ै भरि छियै। दिन घुमै नहि। मारि तऽ देलियै बुढ़वा के दुनू मिल कऽ। गाड़ी अरे लऽ तू छियासी भी मारि गाड़ी। देलकी, कहै छी मारि देलकी। दुनू मारि मारि नहि, झगड़ा कऽ कहै तू छी। दबाई सब नहि मारि मरते रहे। तोरा हल्ला के ना करे छो? ए, बाबू मरि गेलै, हमरा लागै छै। छोरा भिन एक भिन सारा कहले दबाई नहि दही बुढ़वा के। आगे काम हाँ? कर करन तू दुनू त दिन रात त झगड़ा करबो त बुढ़वा के मारे देलो। बुढ़वा तऽ मरिए गेलै। तब आगे मारि करो लेलकै ने। बुढ़वा के यार। आगे आर करते छोरा, हम आर तऽ जाइ छियै, करते अपन। जा, हम कऽ लेबै अकेले, जा। हाँ करिया। नहीं, जाइ छियौ। नहीं, हिस्सा ले ले कहियो। हिस्सा। हाँ, नहीं, हिस्सा तो सब ले लेबै ने, तू तो जा दुनू। हिस्सा तोरा तऽ भागा सब देबो। दुनू हम अकेले हिस्सा लेबै पूरा, जा। अच्छा। ओ, झगड़ा के हिस्सा तू लै छै। कितना करे छो? आराम से ओकरा काम क्रिया बियाह कर। जे नहि भेलै हन तब एते एते वर्ष बियाह हाँ। भऽ जेतै तऽ कते एते। जाओ ना, हम बियाह कऽ लेबै हम अपने, जाओ। बियाह तऽ कहै छै जाओ, अकेले बियाह भऽ जेतै। अयो अभी तक सरपंच साहब यार नहीं है। भैया फोन करू सरपंच साहब के, कतऽ गेल छथिन? तोरा तू करी रे, की भर की भर। हमरा कहल के आबै छै, एते बान्ह पकड़ के आबै छै। फोन करी ने तोरा। हमरा नंबर हमरा रिचार्ज खतम छै। अरे मोबाइल ले। दियो दियो जल्दी दियो। करी फोन। सरपंच साहब कतऽ एलियै? हाँ ठीक छै, जल्दी जल्दी आउ, तऽ पंचायते भवन पर आउ। ठीक छै, आबै छी। कतऽ आयल? एतऽ आबि गेल छी, बान्ह पर आबि गेल छी। कहियो हम जल्दी आबो। तब किया एना करै छियै? अहूँ बैठू ने। की भेल अहाँ दुनू भाइके? किया लड़ै छियै एते? भेलै इएह जे हाँ। अरे बाबू तऽ मरिए गेलै। हाँ, हाँ, मरि गेलै, पता चललै हमरा सबके। तऽ जे जमीन आर जे छै से ओ बाँटि उटि दियौ। ताहिमे इएह दुआरे बजबेलहुँ हन अहाँके। ओ तऽ बटा जेतै, ओहिमे की छै, लेकिन आब समय रखू। की बौआ, तोरा कोनो दिक्कतो? नहि, हम समय आर नहि रखबनि, हमरा आइ बाँटि देत। तऽ आइए बाँटि दै छी। हमरा एखन हमरा एक सेकंड नहि हिनका मतलब रोज के झगड़ा झंझट तो हम दूर। हँ तऽ कतऽ कतऽ वाला जेना छै, बाँस तर वाला आदमी छै ने, तऽ बाँस तर वाला एकरा दऽ दो आ बान्ह पर वाला तू लऽ ले, ठीक रहतै ने? लेकिन बात से नहि ने छै। तऽ? छोड़ा जमीन लऽ कऽ करतै कथी? बियाह ने शादी भेलै हन एखन। हमर बियाह कोनो नहि हैत। तऽ बियाह करतै अपन, नहि करतै? तऽ बियाह करतै तब ने जमीन लेतै। एखन बियाह जमीन करा लऽ दो, नहि हेतै तऽ बियाह करा दो जे बियाह बात। हम इएह नहि करेबनि, अपने खुद कर। हाँ, कऽ लेबै अपने। हम इएह नहि करबै। अपने कऽ लेतै तऽ इहो अति उत्तम। ताना नहि, पहिले हिनका बाँटि के जे छै ओ दऽ दै छियै, अपन बियाह करो या बेच के खाओ, छै कोइ मतलब नहि। से दऽ दियौ। ठीक ने? हम एहन बात नहि छै जे ओकर हम लऽ रहल छी जे हिस्सा। हँ तऽ बौआ की बढ़िआँ रहतै ने, बाँस पर वाला तू लऽ लिअ, बान्ह पर वाला भैया लऽ लो। ओन्ना वाला आर नहि हैत। सब केना वाला? हम सब खेत में सब कोली में हम हिस्सा लेब। सब कोली? हाँ। एना मे तऽ हुनका दूगो लड़का छै छोट। हाँ तऽ उ जानथिन, हम नहि उ सब बुझै छियै। हम सब गोला कोली में बंदी लेबै। कऽ ले ने, ओहिमे तोरो फायदा रहता, हुनको फायदा रहता। नहीं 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 नहीं, हम सब में लेबै। अरे सब में लगी नहि तखन सुनै बाँटि के नहि छथिन देबो जमीन। सरपंच हम साहेब। सब में लेबै, केना नहि देबहो? जहिया बियाह करबी तहिया जमीन हिस्सा तब मिलतै। तऽ ई बड़ा जुलुम। एना केना देबो? हम लेबै सब में। नहि नहि देबो एखन। हम लेबै सब में, अपन जमीन के हम सब बेचे जमीन खायब, हम जे लगतै, आ करब हम। सबके बेच बेच कऽ चाहब। हम बेचबे करब, दारूए पीब, जएह करब, हमर मोन छियै। नहि तऽ एना सुनियौ थोड़े। सुनियौ सरपंच साहब। हम तब तऽ हम तब सब में तऽ लेबै। गलती छै, तब तऽ अखन नहि मिलतौ, शादी कऽ ले तब मिलतौ। एना केना नहि बाँटबै? अहाँ नहि बाँटबै तऽ अहाँ जाउ, अहाँके के के? वएह हम कहलियै रे, तू एखन कुमार बार छी, तू एखन जमीन लऽ कऽ की करबिही? नहि छोड़ा के बियाह शादी बोलियो भऽ अथी है। जेतौ, बियाह शादी अखन कहने नहि दियौ अपने। नहि तऽ ई की करतै पी जायत उड़ायत ने ने गुंडागर्दी करत कोनो चीज भऽ सकै छै अखन अहाँ नहिए दियौ। अहाँ उठि कऽ नहि हेतै अहूँ चलि जाउ हम सब मेल लेबै आ नहि केना देतै आ इएह छोड़ा के कारण जे छै से बाबू मरि गेलै हमरा कारण मरि गेलै तऽ के तोरा तोरा सबके कारण मरि गेला तू सब दबाइ हरदम टाइम झगड़ा पर लागल आबि जेतै छौ तऽ नहि ने मरिते रहै तू सब हरदम झगड़ा लागल तैं मरि गेलै आइ बुढ़बा एना नहि लड़ू जे भले नहि होइए तखन की छै इएह रहतै दू आदमीके आओर अथी कऽ लियौ हम तऽ चलिए जाइ छी लेकिन अखन एकरा नहि देबै जेना आवेशमे ई छै ओहि हिसाबसँ ई की करत सब बेचके खा जायत तऽ अहाँ अयबे केलियै हन समझा दियौ वएह हम दुआरे तऽ अहाँके हम अपना बजा बेर समझाबै देलियै छी एहन जे बात हम नहि नबे छै कि करबै। जेकर हम हिस्सा खा गेली एकरा कुछो नहि करे लऽ एकरा लेलियै हन। शादी करा दियौ ई लगन अयबे रहल हम अखन शादी उदी कुछो नहि करबै बौआ नहि करबो तऽ एना थोड़बे होइ हम नहि करबै शादी उदी हमरा जमीन बाँटि कऽ दौ अखन हमरा एना नहि होइ फरियाद अथी अखनी हमरा नहि चाही हम अपन जे आइ तऽ फरियाले छै अहाँ एकरा जमीन नहि देबै एको रत्ती। एना केना नहि देबै देखियौ हम की करै छी यानी समझा देलियै। बियाह कऽ के एतै तब एकरा जमीन में हिस्सा मिलतै आ आ नहि तऽ बियाह नहि। कऽ के नहि एतै तऽ हिस्सा आर नहि तऽ मिलतै हमहूँ तऽ वएह कहलहुँ एकरा नहि दियौ नहि तऽ पी खा जायत बादमे हम कहबै कि ई भऽ गेलै ओ बात समझा हँ, तू तऽ देखो केना ने जमीन दै छौ हम केना ने जमीन दै छौ देखो हम सब जमीन दै छौ हम केस कऽ देबै जमीन नहि देबो हमे नहि देबो हम सब पर 144 कऽ देबै एको गो जमीन तोरा नहि रहत तू तोरा जे कर सब पर केस कऽ देबै अहाँ नहि बोलू बीच में अहाँके बोलो आओ ने हम जाइ छी केस कऽ देबै सब जमीन पर तऽ केस कऽ दे तऽ सरपंच साहब के कथी लए जाइ छियै ने हम जाइ छियै बजा के लेती रे हम जाइ छियै आराम से आराम समझ सब जमीन हम बेच हम जाइ छियै हम बिक देबै सब जमीन बेच देबै हम सब जमीन बेच कऽ पी जेबै देखियौ सब जमीन बेच देबै समझ गेलियै।